2 मिनट ला जे एकरा चूल्हा लग बैठा के गेलियै त जेना बुझाय एकरा कछ भ गेलै। आय की कहिए दीदी, हमरा चूल्ही नहीं सोहाय है। हम कहियो चूल्ही पर नहीं छी खाना बनेने, कहियो जिंदगी में ना। छिछिया ला बौआ लागल छलियै हां, बुढ़वा के बढ़िया से डांट दवार के लिए, बुझलियै ना? हां दीदी, बुढ़वा के झाड़ के लिखिन तब त बढ़िया बात केलखिन। त बढ़िया बात नहीं करियै। गेलियै त खाली बेटी के तारीफ, बेटी के जे धन में धन एकेटा बेटी ओहे पैदा कैले है। है दीदी, बुढ़वा के कम समझै छथिन। आय बुझाय है बेटी हमर पढ़ लिख के कलेक्टर बने, अफसर बन जेतै। कलेक्टर त दूर के बात है, से त हमरा जानबे नहीं कैले केहन छी हम, एक नंबर के हरामी। कलेक्टर आ इंजीनियर बने देबै। आ उ बुढ़वा जे सोचै है कि हम बेटी के निकहा घर में बियाह शादी करबै, 8 लाख 10 लाख रुपया नगदी देके अपना से ऊंच घर में, से हम कखन तो होय देबै। है दीदी, हम तो कहै छथिन ओइ छौरी के खूब के खचाइर पचाइर के घर में थुर के निकाल दे। अहाँ के पता नहीं है हम जे प्लान बनेले छियै से अखन तक अहूँ के नहीं पता है। हम त अहाँ के अपन दियादिन न छी, अपन खून न छी हम अहाँ के ये। हां दीदी, त सही बजै छथिन। कहियो अहाँ के लेल हम गलत सोचब कहियो? आय दुनू दियादनी तें कहै छी मिलजुल के रहू। आ उ धोछिया के तेतने दुख देबै, तेतने दुख देबै कि धोछिया मर जेतै, डूब डूब के मर जा पोखर में, या कोनो छौड़ा मनसा लेके उड़ैर जा। हम त पूछै छथिन, हिनका बुते नै होतै त हम ही छी सुथनी वाली, खचाइर के पचाइर देबै आ बड़का घर में हम बियाह होय देबै। अपना जे 2 बीघा जमीन जे बुढ़वा के है, आ ई जे बेच के सोचे है कि बेटी के हम बियाह करबै, से हम होय देबै? कखन तो नै होय देबै। अब बेटी के बियाह करते जमीन जत्था बेच के, आ अपना दुनू के जे कम पड़ जेतै त अपना सब त रोड पर चलि आ भीख मांग अपना दुनू। है दीदी, ई बात केना बजै छथिन? बुढ़वा के धक्का मारि के त निकाल दो, जमीन बेच देबै, ई कथी बुझै है के? कोनो एगो रुपया बैंक में रखले है, कथी लेके बियाह करते बुढ़वा? आ बुढ़वा के कोन है? जमीने पर ना फूले है कि जमीन जत्था 2 बीघा है ना, ओहे पर ना फूले है। सोचे बेटी के ना जमीन जत्था बेच के आ बियाह शादी करबै, ई त हम केनो नै होय देबै, केनो नै होय देबै। आ जमीन जत्था बेचे देबै बुढ़ौरा के, आ तोरा हम महल में बियाह कर देबो बेटी के, से त होय नै देबो हम। हम त हम दीदी जे ई बजै छथिन जे कभी नै हम होय देबै। हां, नै होय देबै, नै हुआ देबै, हम ही छियै। तै दुआरे ना कहै छी कि अपना दुनू गोरा एक पेट मिला के रखबै ना त उ सौतिन के घर में रहे नै देबै, आ नौकरानी बना के धऽ देबै दुनू दियादनी। तै दुआरे कहै छी हाली हाली खाना पीना बना लिया आ दुनू गोरा खा लै छी, आ छिट्टा तर में जे खाना बचतै से झाँप के धऽ देबै। आ बुढ़बा जौन की अयतै ना त कहबै खाना नै बनलै है। हां दीदी, ई ठीके कहै छथिन, खाना त बनबै छियै आ खा पी के आबे के बेरो भ गेलै धोछिया के। आइ त कहतै भौजी ये खाना दिया ना, पेट में कछ रोग मन रोग कद। आ उ बुढ़ौरा के, बुढ़ौरा त ना फुटली आके ने सोहाय, फुटली आके ने सोहाय। बुढ़ौरा जे बेटी के तारीफ करे है त बुझियो हमरा पूरा देह के खून जर जाय पूरा। बुढ़बा के त बुझा हमरा बेटिए काम दे जिंदगी भरि, त राख लो ना दुहार निक पौना। बेटी ला कते सोचे है, आ बेटा पुतौ ला जे कहियो कहते रह कि हां कनी हम बेटो पुतौ के सोचे छी, से त नै, खाली बेटी जन्मलकै आ बेटा के ना पानी में से छान के ललकै। तै दुआरे बेटा ला सोचे है नै सोचे। दीदी कतमो करतै बुढ़बा त पुतहुए सबके काम एतै, बेटी के कहियो नै। बेटी त चलि जेतै आन घर, आन त छी अपना सब जाय देबै तब न, आन घर जाय देबै तब न। ओकरा त एते नै दुख देबै, एते नै दुख देबै कि धोछिया के इहे घर में मार देबै दुख देते देते। ओकरा बियाह कर देबै तब न, पहिने आबऽ देथिन न तब न हम बुझबै। देखै छी केना के खाय ला दै छियै, जल्दी जल्दी बना लिया आ दुनू गोरा खा पी के आराम कऽ के सुति रहब। आ अयतै न तब बढ़िया से धोछिया के